अपन गुजारा या करबई गे। अहा गै चपबा मुरई आ फोफी के दोकानमा आया कोना करबै गे छौरी। एगो या न या बैठ न या दुखबा के सुनतई हो। आहा, बैठ न भैया, निमन से बैठ न। या बा हो बरा या बेटी, या बेटी का जल्दी से लोहिया काट रह के बेटी। ये काकी, कथी कहै छी? सब कोई दुकान पर हंसी खुशी चॉप कचरी बेचै है, कहैत रहे आउ यानी चपलू फफालू, अहाँ एना केना कनै छियै? हमारा करमुआ जरल, कोनो शौक से थोड़बे करै छी बिजनेस, हमरा तऽ नसीब फूटि गेल गे बेटी गे। कथी भेलै ये काकी? ये हमारा बेटी के नाक के भूर ने पिलुआ रिकॉर्डिंग करै है। पिलुआ? हाँ, कोई नाक ने कैंसर भऽ गेलै। नाक में कैंसर होइ है? तऽ नहि, नाक ने आरो बढ़िया से लगै है। देखै छियै नाक के भूर ने, कहलकै डॉक्टर जे बालू पिलुआ तांडव करै है एकदम नृत्य। आया बोझे बोझे ढौआ कोरा काकी, देख के लगे ओकरा नाक में पिलुआ डांस करे है से। आ कते देख के नहि सुंदर है। ता वीडियो ने देखलकै आ भरो राति बेटी हमर बढ़िया से गीत गबे मे कैला गीत गबै छै तऽ गे माय गे पिलुआ कहे डांस करब। आ बेटी गीत गबै काकी। है आय 50 रुपया के चॉप दू, हम बेसी देर नहीं रहबे एला, नहीं तऽ वही दुआरे कनिया ओना ढौआ के ककरा दै है, ताहि लागी कहलियै चप मुरही के दोकान कऽ लै छी। माय गय, हँ, पुलवा काटियौ। काटिया, चिंता नहि कर ढौआ। नीक से बैठू, शांत से, नहीं काटत। लू धरू। ये काकी, 50 के कहली? 50 के है ये, लू धरू। 50 के है? कथी कहै छै, पिलुआ जे है से तते महगा पिलुआ जे डांस करऽ वाला पिलुआ आजी उजी नहि होतै, बड महगा। आब ढौआ केना पुरतै 50 के? लू करिया। ये काकी, या करब बे हमरा यहाँ के हम कुछ कहियो नहीं सकै छी। या सहयोग भागे हमरा, जा भऽ गेलै। हैं? नीक से पिलुआ के चेक करवा देबै। चेक कोना करतै आगे बेटिया हमर? चिंता नहि कर बेटी। गई अखन पिलुआ के बड़े मन लगैत होते, रिकॉर्डिंग करैत होते। डॉक्टरवा के कहि के मसरुआ के ड्रेस सिया देबै, चिंता नहि कर। एगो चप 50 के आब बेचिए गए। आहा याई ढिमकी भौजी, आय, ये कथी भेल गा? बड़े बड़का दुख। गे माय गे, केकरा कैंसर? अहाँ के? जो हमरा केला होत, कचरी वाली के बेटी के। गे माय गे, ओकरा याई? देख में कते सुंदर है। हाँ, से तऽ है। ओकरा कैंसर भऽ गेल हुआ नाक में कीड़ा वाला। गे माय गे, ओकरा नाक में कहा कीड़ा डांस करे है। डांस करे है? गे माय गे, हे भगवान, ठीक भऽ जाए आ ओहन ओहन आदमी के जते सहयोग करी तते बढ़िया रहे। आँय, जाइ छी, माय देलकै 1000 रुपया हमरा सामान किनऽ लागी। जाइ छी हम दोकाने वाली बेटी के दऽ दिअ, हमरा तऽ धर्म होतै। गै बेटी, गै बेटी। गे माय गे। की भेलौ? गे पुलवा बेली डांस करे नाक में। चिंता नहि कर, मुरही एना एना डोला कर होई गे। कोनो बात नहि, साँझ तक ने, साँझ तक ने जाबै। हाँ, ये अहाँ बेटी के कहाँ बीमारी भऽ गेल है? है, बीमारी कैला होतै? कैंसर है, कैंसर। अहीं काकी कहाँ डांस वाला कैंसर पिलुआ। हाँ, ये पिलुआ नाके के भूर ने डांस करे ये केना का बहुते ढौआ लगतै। आ, ये काकी लू ये हमर माय देने छलिए सामान किनला तरकारी सब लू ओकरा द इलाज। नहीं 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 नहीं, भीख नहीं मांगे छी, वही चलते कचौड़ी मुरई के दोकान में कोनो सामान लेबा त तब हम लेब, नहीं त नहीं लेब। त हमरा दऽ दू कोनो चीज आ लऽ लू। या केना कगे हमरा आहा। अरे काकी आय 1000 के अथी दै छी त? हाँ, बड़ महगा है। हेगा एक रति डांस देखल डॉक्टर 1 लाख कहै त हम त कहुना एक बिता देलियो हँ। होतै ओकरा इलाज करवाइए दियौ काकी, नहि तऽ देखै छियै। या हमर सुगा के पुलुआ आ डेंसबा करै हई गे। आहा, 17 17 ई आब सब काम भऽ गेलै, आब फियन जेबी घास लागी चोरी में नहीं, हमरा तऽ आब धर्म भऽ जेतै। हम ओकरा पैसा देलियै नहीं। रसीली। हाँ। ये सामान ल लिया? सामान? हाँ। नहीं। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात नहीं, पैसा देन से ला, हम अपने आई सामान ले लेबे। पैसा काहे दऽ देलियै? दऽ देली केकरा? हे बाबू। हाँ। उ नहीं हो चप वाली। कौन चप वाली? ओतऽ ओहि दूरा पर जे चप बेची छो। हाँ। हे ओकरा बेटी के नहीं कैंसर भऽ गेल है से ओमे नाके में, तो हम ओकरा पैसा दऽ देली, धर्म कमैली। ए तू धर्म कमेली? हाँ। घर में 1 रुपया नहीं आ जेहो पैसा छल से जाके ओकरा बेटी के दऽ देली आ धर्म कमत। बाबू रुको ना, हमर बात सुना ना। कथी तोर बात सुनते गे? अपना सब एक दिन नहीं खेबो तो कोनो बात नहीं, ओकरा एक दिन नहीं दवाई होते तो उ मर जेते, तू नहीं जानी। तो ई कोन पागल आदमी के तो घर में समाजे रहे आ तू जा बाबू, लिया आ केकरा देली? चल चल ओकरा से पैसा लके आ चल। रुका ना बाबू, आओ गई माय गई। ले। कन के कालो बाटी गई दुलारी, बर्दाश्त कर, एतबे चप बिका जतौ तब इलाज कर। आय कल दुखाइया, पानी पीबू, पानी जाओ कल पर से। निकलला करे में निकला निकले त नहीं है ना। ये ठीक है। काकी। हाँ। कथी भेली? ये कनिया ये हमर दिन में बुर गेल ये ये केना करब ये? ये काकी। आय। यहाँ तो हट सारे छै कहि दे, हमरा 70 रुपया के चप दऽ दू ना। कते के? 70 के। 70 के ठीक है। या दीना माँ के कौन दिए गए आयाब कोना रहबै? ये काकी आय। हाँ। ये अहाँ कथी देली है? 70 रुपया के चप। आई 70 रुपया के चप है, यहाँ लूटै छी आदमी। ये लुटबै कैला? हमरा बेटी के कैंसर भऽ गेलै नाक ने पिलुआ। हे रिकॉर्डिंग करै है टीवी ने जे देखल कै तऽ आत्मा कुही हुए वएह जे स्टेज पकड़ि दे तऽ पिलुआ आर के ढौआ भेट दे। आ ये से काकी नाक ने कैंसर भऽ गेल है, पिलुआ भऽ गेलै, तऽ ओकरा इलाज करबैयौ ना। वही के ढौआ खातिर बड्ड महगा। डॉक्टर देखै है तऽ कहैए 50,000 ला, छुबै है तऽ 1 लाख ला। अब वही चलते कनिया भीख तऽ कोई देतै नहीं ता चपबा ये करोड़िया के जे कोई 1 करोड़ देतै तकरो नहीं। ये काकी हम से नहीं बुझै छी, एना ठकै वाला काम नहीं करू आ गाँव में जाउ ना चंदा उठा के तब इलाज करवा दियौ। केहन बात बजै छी? आइया ये हम दिन चलि आयल, कोनो बात नहीं, नहीं लिया के तऽ लाउ अपन ढौआ लऽ जाउ। हमर बेटी आब रिकॉर्डिंग करऽ वाला पिलुआ जे यहाँ के बदुआ देता हर हर रात मौसगिर के खोज ये पर काकी ये केहन बात बजै लकवा धऽ लेत यहाँ के बीमारी पकड़ि लेत। छी? ये काकी हे हे हम नहीं लेबै पैसा, बल्कि दए दू। लालू। हे एहन बदुआ हमरा सबके नहीं दू, अपने मारा दुख हब। कथी कहै छी? ओहि दुआरे केकरो से भीख नहीं मांगै छियै। गई माय गई। चुप ना बेटी, चुप ना। या 500 के रहि गेलै, या 500 में बिका जतै तब अरे तोरा। काकी। आय। ओकरा नाक में पिलुआ होय तऽ कहाँ देखाई है? हमरा सबके थोड़बे देखे तऽ अपना सब पढ़ल लिखल छी, पढ़ल लिखल वाला देखै तऽ कहम ने ठुमका चलबै घर जा कर। बाबू रुका ना, नहीं नहीं बाबू, ये ये काकी ये बच्चा एकरा लग तू कोइला एना मारै छियै बच्चा के यार? मारतै ना आय जे पैसा देने छलै सामान लबै लए उ पैसा आबि के अहाँके दऽ देलकै। ये कथी कहू बौआ, ये बौआ करम फूटि गेलै हमरा बेटी के। ये नाक ने यो मटके पिलुआ भूर ने कैंसर कैने यत्ते डॉक्टर देखै है तऽ रिकॉर्डिंग करऽ लगै या कोई एते एते डौआ कतऽ से लेब ये बौआ। नाक में पिलुआ हो गेल। हाँ, वही लागी 1000 के हम ओहिना थोड़बे ले लिया बौआ के, हम फोफा देलियै रे बेटी। हाँ, आधा फोफा देलकै। हाँ। ये एना कैला घर में रखने छी, जाके इलाज करवाओ ना बढ़िया ठाव में डॉक्टर के देख के। तऽ ढौआ हेतै तब ने, देखै छौड़ी छटपटाइ है डांस देखऽ ला। ओना जे एते दिन जे घर में रखबै तऽ ओहो से बेसी और कैंसर बढ़ि के मरि जेतै ने। कथी कहू हमर बेटी हाथ से बियाह होते के बेटी गई सब बेईमानमा समाज भऽ गेलो गए गई ओहुना नहि तोरा डौआ दैयो गए डौआ तऽ दुना ढौआ। हे हमर घर वाला जे पैसा पठाइत नहीं तो हम आबि के 5-10 हजार रुपया या दऽ देब। हमरो नहीं बाबू कते 60 रुपया के ओहिना नहि ले बौआ, एगो चपल राख, दोसर तोरा हाथे नहीं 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 बेचब नहीं, हम भीख नहीं मांगे छी बौआ। जाओ हे आब कोई के ढोआ आँय? कढुआ। ये काकी ओतबे पैसा लऽ के आयल छली। ओते ढौआ लऽ के आगे बाबू गए। बेसी नाटक नहि भऽ गेलै? यै कते निर्दय छी अहाँ यै। आँय, अहाँ दियाद के एते बड़का दुख पड़ल है, ताहिमे आबि के डाँटै छियै? हमहूँ सुनिए कोन दुख पड़ल है, हे। कोन दुख पड़ल है ये काकी? अहाँके हम कैला कहू, कैला कहू हम? जब कथी भेलै से कहू। ओकरा बाँटल नाक चुप में- नहीं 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 नहीं। ए, कहू दू ना, कहू दू ना। ओकरा नाक में कहा कैंसर भ गेलै आ पिलुआ जे है से डांस करे है नाक में। बा कहल नहीं भेल। कथी कहल? नाक ने हाँ। कैंसर है। कैंसर। आ टीवी ने देखै है तऽ पिलुआ डांस कर या ये है। कनी मनी हेल्प करबै से नहीं होतै? इंसानियत नहीं हवा अहाँ सब में? आँय, दियाद के एते बड़का दुख पड़ल हवा, ताहिमे अहाँ सब घूमै छियै उनटल आबि के डाँटै छियै। हे काकी, जे झूठ बाजि बाजि के बेटी के मोहरा बना बना कऽ आय दुख है दुख है कहै छी ने, एक दिन साचो के भऽ जायत ने तब बुझब। देखियौ ई केना झूठ अहाँ तऽ केकरो झूठ दुख- बाजी अहाँ सब के जान गेलियै हमर दिया कथी जाउ जाउ ना, जाउ ना। देखी जाउ जाउ कहै हमर दियाद के चाल ढाल हम जानै छी ना, एक नंबर के महा अथी सब है, ठग सब है। आइ यै झूठ बजतै तऽ ई झूठ बजतै, ई तऽ नहि कनतै बेगर खेती मे। छौरी, ई कथी केने छी? आँय? ई कथी? ओ बाबू माय गए, नाक में टीस मारी। कैला सतवर्ती बनै छै, छोड़ दही ना। मारे कत टीस मारे है, कथी है? गे माय तू पिलुआ बुझा अंदर घटा गेली। यै एला सबके चूना लगबै छियै? आँय, फकट में अबै पैसा सब। कथी सबके मुंह पर कथी लिखल है? बेवकूफ। बेवकूफ। हाँ। ताहि दुआरे आर बेवकूफ बनबै तऽ छियै है ना। आँय? आँय? एकर सब दिन के चाल है, बुझलियै? बुझि गेलियै कनिया। ईमानदारी से करते नहीं आ गलती गलती ऐ, काम कर हाँ। करते। बेसी नहीं बाजू। हाँ। बात पहले सुनो, अखने जब विपत पड़लै या हाँ। तऽ बेटी 1000 लऽ कऽ अयलै, अहाँ 60 रुपया लऽ कऽ अयलियै। आँय, आ जब नहि छलैया विपत, ओना बैठल छी माछी मारै छी, एको गोरा ढौआ लऽ कऽ अबै छलै उधारी उधारी। हाय नारायण, कथी हमरा पूँजी लगैया कि कथी? आँय, कहे उपकारक चोर फांसी जाय, नाटक केलियै तै ने हमरा अखनी ढौआ भरि पेट देखलियै? भेल। देखलियै? आय हाँ। आय हम ने बात खोलती तऽ कते गोरा के पैसा ठगि लेती। ये आ ई ए दिमाग नहीं है अहाँके? आँय मतार जे जे कैसे से करै छी, एहन जे नाटक करबै आ एहन जे ठगी बनबै माय जकाँ तऽ काल्हि कोनो लड़का नहि पसन्द करे तऽ कुमारे रहऽ पड़त। बौआ मतार कहते बेटी के उड़हेड़ जो तऽ उड़हेड़ जेतै बेटियो। मतार घोड़ा घोड़े के मस नहीं खैने। एहन चाल पर कोन घर ने बास होते बेटी के? वएह आँय? तऽ कहै छी। आँय ये काकी यै, हमर पैसा दू। शांत रहू, देखिए अखनी नहीं पैसा जतबे दे। आदमी ततबे आदमी सुन। ए, हमर 1000। कैला मारै छियै दू यार? दू गो चपलू आ 70 रुपया लाउ। ना बिका गेल हे, अबे अस्थिर से दै छी। हमरो छलै गो। गै लूट कऽ देले, केना कऽ गै? गै जमे ढौआ हमर लुटा देलही। भऽ गेलै, चल बौआ चल। चलू, अहाँ सब जकाँ बेईमान नहि छी, 70 रुपया लऽ के जाइ छी अपन। सब खा लेलहो। लबरी तऽ कथी कही। करियै? अहाँके कते दिन समझेने छी काकी, आँय तैयो दिमाग में बात नहीं घुसै है। सुना कनिया, अखनी जमाना उल्टा पुल्टा है, बुझलियै? कथी उल्टा आँय? पुल्टा? अहाँ बैठू छानि बघारि कऽ तऽ एगो गहिकी नहि आय, आ गहिकी अयबो करत तऽ ढौआ काल्हि खुमा लऽ लेब कलकतिया वाली, परसू खुमा, ओते चाउर एते धान लऽ कऽ जाय। अखनी नाटके के लिए देखियौ 20,000 से बेसी बिकायल छलैया, आ बीचमे भंडा फोड़ करऽ के कोन जरूरी छलैया? तऽ नहि करबै? आँय दोसर के ठगित रहै छी, अहाँके कारण से हमरो नाम बदनाम होय के अहाँके दिया दे ना ओ ना। नहि नहीं है भौजी, हम नहीं करऽ चाहे छली, माई कहलक कि एक्टिंग करऽ ला। एहिके बाद जे एना कैले ने, सासु के हम पुलिस के कहि देब। एहन एहन धंधा नहीं करू, करे के तऽ ईमानदारी के करू। ईमानदार खोल न जल्दी सब है। ताला मारि देलियै। बर्बाद कैने। गई या गई केना। अब तोरा बात में हम नहीं पड़ बुझो। अच्छा जो नहीं पढ़िए, हम अकेले अपन रहब एहिठाम से, दोकाने हटा कऽ हम गाछी नहि बेचैत रहब। दऽ दे, लगा लगा, जमे ढुआ पूछी।